निहुरऽके कनिओ मन नहि होइ छै की करियै आ घर दुआरमे एते लागल छै जे बुझै छी जेना बिछा दिए बिछायल रहतै तऽ लोक बैसतै उठतै कनिया छी ये हैं ई की करै छी अंगना घर बाहर ए अंगना घर बाहर छी हैं अंगना घर बाहर के लेल अहीं के छै आँय देखू तऽ केहन अछि शरीर अहाँके अङ्गना घर बहारै छी बेसी मेहनत कराबऽ कहीं बच्चा भऽ गेल तब ई कतऽ गेल कनिया कतऽ छै घरमे छी ए कतऽ छियै ए एम्हर आउ अहाँके कनिको विचार नहि होइया आँय की भेलनि से की भेलनि आ देखै नहि छियै आब कते मेहनत कऽ कऽ बाहर रहल छै हिनकर तबियत देखियौ तऽ कते खराब छै आ जँ बच्चा भऽ गेलै तब जाय दियौ ने की भऽ गेलै कऽ लै छियै कऽ केना लेबै हुनकर तबियत खराब छै हमर तबियत की नीक छै आँय हमरो तऽ ओहने जानिए हे तऽ अहाँके कने बादमे हेतै ने पहिने एकरा बच्चा हेतै ने आँय एकरा हेतै ओकरा हेतै सौंसे दुनिया बुलली लेकिन बुढ़ारी में नहीं देखलिए केकरो साउस के एना बियाइत देखियौ, ई अपना हाथ के बात छै। अपनो बियाइतै हाँ? आँय केहन निर्लज्ज आदमी छै अपना हाथ के बात छै जहाँ हमरा उलहन दै छी छथिन आँय जे कहबर अथी घर में पुतहु लऽ एलखिन आ तकर बाद मने बुढ़ारी में सटल लागल ई उलहन परतर हमरा जे दै छी अपना हाथ के बात छै कि ऊपर वाला जे दिया के अरे ई तऽ भगवान के प्रसाद छै आँय आ भऽ गेलै तऽ भऽ गेलै एकर मतलब कि एकरा जान मारि देबह की नहीं हमरा मारि देथिन ने जान हम तऽ एकदम से खाइ छियै आ एक जीवा जान छियै पलंग पर टंगड़ी हिलबैत रहै छी अरे अहाँमे टाइम छै ने देखियौ तऽ रे बदल खसुआ टाइम छै इएह महीना अकरो छी ई कहियौ जे जर जुआन छै तऽ ई कहीं सहतै दू दिन दर्द लेकिन अरे हँ हँ वएह कहऽके मतलब सएह भेलै लेकिन हम बूढ़ पुरान भेली ई भगवान दाता चलू, चलू। करके तऽ दी के ने चाहिए ई बुढ़ारी में हमरा ई चीज तो झाड़ू ताड़ू लगा रहै छै आदमी के ताकत रहै छै बच्चा अपन जुआन छियै तऽ हमरा पर पत्थल बजारि देतै ने तऽ हमरा पत्थल के देह छी नहि फुटबै हमे देखियौ ई कोन बात अहाँ बाजि देलियै ठीके ई तऽ नहि कहै छी कहलियै। माय आँय हमरा तऽ पहिल बेर छी की हमरा तऽ अपने यहाँ जेने से होइत रहैया अखन अहाँ रहितियै रऽ फ्री फन तऽ हमरा करिती कि हमरे सब सब उल्टा ले अथी करबैत रहै छी अच्छा कोनो बात नहि तऽ छै, तों जाउ। घर में बैसल रहबक अंगना आ हमर कनिया जे छै से झाड़ू बहारू सब करे किया की भेलै झगड़ा बाबू करबै? कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल है कथी के हल्ला गुल्ला हेतौ है देखियौ ओकर स्थिति माँ माय के स्थिति देखी है आ ई एकरा से झाड़ू लगबबै छौ है ई शोभा दै छौ अरे की करब अहाँ तऽ दुनू के स्थिति तऽ उहे है दुनू के नौ महीना चले है आइ काल्हि आइ काल्हि हो रहल है आँय केकरा कहबह काज करे केकरा कहबह बैठे मिल बाँट के कह ना काज करे ला अब एगो पर सब कुछ धऽ देबह तऽ केना काज चलतै रे बौआ हम अगना जे घर ई बाहर लेते कोई रे बर्तन माजि हम लेते जे कोई खाना एलियौ बना ना लेते सुन ना हम आब एलियौ जे तऽ दिन देखलियौ से एकरा दिन- बाहर है जे आइ दिन घर से में दिन पलंग होइवला तोड़ै छै। छलहुँ बौआ रे सब किछु तऽ बुढ़बा खुआइए देलक हमरा पूरल समय आइ भऽ जायत कि काल्हि भऽ जायत कोइ नहि जनै छै सब किछु खैली मन लागल है बसिया माछके झोर आ पाकल इमली कनि चटती नहि तऽ धिया पुता लेरा भऽ जेतै लेर चुअ लगतै टप टप ओकरा। किया नहि आनै छा बाबू हाट पर तऽ दुनिया के गरई मछली सब बिकाइत रहै है हम एक से दिन बजली से ताहि लऽ कऽ देना नहि पार लगल माय एक बेर बाजैया कोनो चीज तऽ ओ एनाइ जरूरी रहै छै घरमे जाउ ने कथी कथी आनि कऽ दिए जे कहे जब तक लोग के पेट में बच्चा रहे ना हाँ। तो जे जे पर मन जाए खाए के से से आन के दहो ए सुनू ना कहलकै जे चलू ना घर के हमरा कमर दबा दे दर्द हो चलिए अब करू ना पक्ष लेलियै तऽ हैं जाय दियौ माछ चाटऽ के सुनू ना। हाँ छौड़ा गेलैया घरमे ओकर दे जाँत देतै केनाहु बाड़ीमे चलू ने हमरा जाँति देब हमरो केना धुन मन होइया क्या दर्द करैया हँ कनि मनि तऽ होइते रहै छै हुआ वाला दर्द नहि छै एखन नहि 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 बेसी दर्द करैया तऽ डॉक्टरके फोन करियै नहि अच्छा चलू दाबि दै छी ओना तऽ आये की भेल हमरा जेना लगैया पेट गड़गड़ाइया देखियौ बुझलियै अहाँ चलू हम जे छै ने बुढ़बा कनि जते पोखरि बसिया दिस करी बड़ी चलू आ सब तू ठूस गेलही पी गेलही करिया। आ तऽ की करबै, असगर पड़ल रहै छै, ने ओ खाइ छै ने अहाँ खाइ छै, तऽ हमरे ने खाय पड़ैया। ठीक छै, जाउ झाड़ा फिरू ग, हम जाइ छी। आ तऽ कनि हम झाड़ा फेर दे अबै छी। गेलै ई छौड़ा, जाइ छियै देखै लए, अंगनामे कखनो नहि रहै। काका। हँ। बड़ धड़फड़ायल जाइ छथि। अरे पोखरि दिस जा रहल छी। पोखरि दिसा? हँ। की? एगो बात कहै छियनि, बुझल की? सुन, शुभ समाचार सुन। सुन ने। की? अरे झाड़ा अरे फेर सुनथ ना, सुनथ ना पहिले, सुन हमरा लथ बड़ी ना। जोर से लागल। ए नहीं नहीं, तुम जइहे पहिले सुन लथ ना। की? ए सुनलियै ना काकी के कहाँ दिन बौआ छन पेट में आ उ होइयो वाला हन, सेहो सुनलियै ना। हँ तऽ होअ वाला तऽ छै। हँ। जे मैं आए तऽ बुढ़ारी में घिढारी करै छथिन ई, नहि? है? से पहिले कहो तऽ आ केहन बुढ़ारी में छथि? बुढ़ारी में धिया पुता नहि होइ छै। धिया पुता नहि होइ छै? हैं? बूढ़ भए गेल, नाक हिनका लागले छनि अभी तक, हैं? है? ई अपना हाथ में छै, हैं? अपना ई हाथ तऽ में सब छै। ऊपर परमेश्वर परमात्मा के देन छै आ भऽ गेलै ताहिमे तू हमरा टोन मारै छ। भऽ गेलै तऽ दवाइ खिया दैतथिन ई, पुतोहुओ के आ साउसो के, से पहिले कहो तऽ शरम नहि एतऽ नहि करती? हे चुप। बुढ़ारी में घिढारी। बुढ़ारी में घी, हैं? हैं? हमरा कनिया के ने बच्चा छै, तोरा बच्चा नहि ने कऽ हमरा देलियै। किया अरे बदले तऽ मुँहे थुरि देब अखने। हमरा किया हैत ना? हिनके सन के हम छी, हैं? हमर बच्चा छै ने ओकरा पेट में। हमर बच्चा हैं? तऽ छै तोरा ने। करेज किया फटै छौ? हमरा किया करेज फटत? लोक थूक दैया गाम में, ये देखियौ केहन छै अपना पुतहुओ के आ साउसो हँ के दुनू थूक के। दै छै। बा- हैं? जकर अपना घर में 17 टा बुढ़ छेद भऽ रहै गेलै छै तऽ नाक हँ, लगले छनि अभी नाक तक, लगले नाक छै नहि छुटलै। तें तऽ एकटा हँ? बच्चा के बाद दोसर बच्चा तोरा नहि अच्छा, भेल। कैला हैत हैं? ओकरे भगवान तोरा के घर वाला में तऽ देलखुन। शक्तिए नहि छौ। हँ, चुपचाप रह। आ तकरा बड़ा में बुढ़वा में कते शक्ति छै, ए बुढ़ारियो में शक्ति के आग लगा लियौ, चूल्ही में का धऽ लियौ। हँ। बुढ़वा के देखिए, शक्ति कते देखबै शक्ति छै जे बुढ़ारियो में हमरा मौगी कहाँ के के रहै बच्चा छै। भऽ रहल मैं तऽ एतबे करब ने, ई, आओर की एतबे करब? करब। निर्लज्ज नहि तऽ कहाँ के करब? बेशरम निर्लज्ज कहाँ छी। के। भगला, हैं? हँ, उड़े देब अखने हम। दौड़ दौड़ उड़े के देब। आबै छथि। उ जेबै ओकरे लगमे, बच्चा हमरा हमर लगमे नहि आयब। बेशरम कहाँ के। बेशरम हम छी। बच्चा हमरा कनिया अच्छा, के आब छुटि गेल। हैं? नहि, मोन बच्चा लगल हमरा छथि कनिया के से। करेज पूरा गौआ के फटै छै। गौआ के घंटी किया काका के फटतै? बुढ़ारी में बच्चा आ भऽ तब रहल छै। करेज पर अहाँके दर्द दरेर दरेर के दालि हमरा सबके किया फाटत? तें एकटा से बेसी नहि भेलै। आरो, हे, तोरा मर्दवा में आरो। शक्तिए नहि छलै। हाँ, अहाँके बड़ शक्ति है, बुढ़ारी में घिढारी करै छी बुढ़ो बाबू ढौरा कहाँ के तऽ लाज शरम हेबे ने करे पतित कहाँ के। एहने एहने लोक के कहै है जे वंश में जे नहि कोइ रहै छै तऽ बुढ़ारियो में एगो भऽ जाइ छै। एकरा एहन सुन्दर बेटा छलनि, पुतोह छलनि घर में आ तकर बावजूद। बाप रे, आह, ई, बाप रे, ये कनिया ये, आह, आह, कहाँ गेलियै? बाप रे, आह, माँ के बुझाय होनहारी है, होय वाला है बच्चा। सुन ना, हम बजे नहीं आबै छै भौजी के पड़ोस वाली के। चल देखियो तब तक हंडार देखियो। मैं बर्दाश्त करना। ये मैं सुनू ने भौजी, अहाँके घर पर गेल छली, घर पर नहीं छलै। कह चलू ने, हमर माय के दर्द होय एकर बड़ी जोर, बच्चा होनहारी है। कह चलू जल्दी। अभी? हाँ, अखन चलू, घर पर कोई नहीं। चल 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 जल्दी, चल चल। अरे बाप रे। अरे बा रे बौआ, बोरे नहीं मंगला। अरे बा। कतऽ गेलै रे मंगला? मंगला कतऽ गेलै? अये, की भेल? दर्द करैया? देखियो देखियो देखियो, हमरा कनियो के दर्द होय आ, देखियो, देखियो। के साथ होय लगलै। जाइ छै चुगली काकी के जल्दी बचेने। ये काकी, अहें तर जाइ छली। चलू ना, हमर कनिया आ हमर माय दुनू दर्दे छटपटाई है। दुनू के होनहारी है बच्चा, एके साथ दुनू एके बिछौना पर दुनू की किया है। चल देख लेबै कल। देखियौ, माया नहि रहल है, लेकिन अहाँके बाबू आइयो हमरा से झगड़ा केले था, बुझलियै? अरे छोड़ू ना, झगड़ा लड़ाई एक जगह रहला से होबे करे। कन देख लियो, पर इमरजेंसी है, कन जल्दी चलू ना। ठीक छै, चलू। हमरा सबके माया नहि रहल चाही, बुझलियै? अच्छा, खाली दम धारू ना। हाँ, दूटा है, दूटा है। हाँ, दूटा, खाली दम धारू, दम धारू। चुपू ना चाची, ये बर्दाश्त कर थोड़ा तेल बनबेला। चुपू ना, ला चल। अरे छोड़ा रे, जल्दी आ रे। जाइ छै चुगली काकी के जल्दी बचेने। ये काकी, अहें तर जाइ छली। चलू ना, हमर कनिया आ हमर माय दुनू दर्दे छटपटाई है। दुनू के होनहारी है बच्चा, एके साथ दुनू एके बिछौना पर दुनू की किया है। चल देख लेबै कल। देखियौ, माया नहि रहल है, लेकिन अहाँके बाबू आइयो हमरा से झगड़ा केले था, बुझलियै? अरे छोड़ू ना, झगड़ा लड़ाई एक जगह रहला से होबे करे। कन देख लियो, पर इमरजेंसी है, कन जल्दी चलू ना। ठीक छै, चलू। हमरा सबके माया नहि रहल चाही, बुझलियै? रुकू ना। आ कनिया कनि नीक जकाँ देखबै। हाँ, हमरा कनिया के पेट बड़का टा छै, लगैया जमुआ छै। कर बाबू, हट जा, हट जा रे, मर्द पुरुष के यहाँ पर कथी करबै? अरे बाप रे! ई भेलै चुगली काकी। कनि सुन ना, पकड़ू ना। चिन्है नहि छथिन हमरा? रे बुढ़वा, बहक पता मरि गेलियो रे। अच्छा, चुप रहू ना। अहाँके पेट ओकरा से नमहर है, दूटा है। इनका सब हरियो रंग के। दूटा जे भऽ जेतै ने हमरा कनिया के, अरे चुपा ना पहिले। तऽ तू तीन भाई भऽ जेतै। अरे बाप रे! अरे दम नीचा में है, दम नीचा। इनका देखियौ, हम हुनका देखै छियै। रुकू ना कनिया, बर्दाश्त। अरे एते चिचियाबा तऽ होतै, बाप रे, लोक सुनतै तऽ की कहतै? अरे चित चित भऽ कऽ सुतियौ ने, चित भऽ कऽ। अरे बच्चा तऽ होय वाला है। होय वाला है तब ना अहाँके पता छै, जल्दी कर दियौ। अरे बच्चा है तऽ तब हमही कऽ दियै। के मैं के बाप रे! नीचा में सांस लगू ना, केना हेतै ना? कनि जोर से करू। बुढ़ापा उमर में ई कष्ट सहै छथि से कहू। थोड़ा सा आरो, थोड़ा सा। आरो नीचा में है, नीचा में दम लगता है, आबि गेल छै ऊपर बच्चा। नीचा में, नीचा में दम मारथुन ना। एहन कष्ट सहै छथि। हाँ, भऽ गेलै, भऽ गेलै बच्चा। ये कनिया, लड़का भेलिए? इहो तऽ छै लड़के। हाँ। की भेलै काकी? यौ, इहो बच्चा तऽ लड़के छै, बुझलियै? बच्चा कानै है कहाँ? ई बच्चा कानलै हन? ई बच्चा नहि कानलै हन। बच्चा कथी कान भेलै? हमरा बेटा नहि भेलै। नहि कानै है। रे बौआ, माय के बेटा भेलौ? बाबू। हाँ, बेटा भेलै। बच्चा तऽ कनबे नहि करै है। नहि कानै है। देखिए। हैं? बाबू, बच्चा तऽ मरल निकलल। हैं? ये अहाँके बौआ नीक है, देखियौ ने। हमर बच्चा है नीक। बच्चा नीक छै, देखै छियै। कुछो नहि। अरे बाप रे बाप! भगवान बुढ़ारी में डंडो देलकै। अरे की की सोचने छलियो गे? अरे पेट देखलियो नवर, कहलियो जे डबल बच्चा है तो दूटा है तो गे, ई छौड़ा तीन भाई भऽ जैते गे। मरल बच्चा भेलै रे बाप। बोला रे, होश में उ छथिन कि नहि? चाची। छथिन, ठीक छी, ठीक छथिन ना? अरे बौआ, अरे ई जल्दी ई खा गेलो हमरा बच्चा के। उल्टा डंडा छी। अरे ई हमरा ओहिठाम रास्ता पर खड़ा भेल। अरे बाप रे बाप, अरे ई बड़ा नीक नहि हेतौ, ए बड़ा नीक नहि हेतौ। ए, तू जान के हमरा बच्चा के ठोस जाइ देला है गे। हैं? अरे जल्दी आही, हमरा बच्चा के खा गेलै। अरे ए, तोरा नीक नहि हेतौ। हैं? अगै तो ओकर बच्चा किया ने मरलै? हैं? ओकर बच्चा किया ने मरलै? बच्चा किया न मरलै? अरे, मन तो सुधे नहीं है ने। हमर सूत नहि छै, नीक नहि हेतौ। तोरा वंश में जे जनमतौ सब मरतौ ओहिना। बाप रे बाप, कत मारि देलक हमरा बच्चा के। ना चाचा। जाने, अरे बाप रे बाप, ए ए ए, कथी लए ओकरा बना कऽ रे? तऽ हम की जाने गेलियै? ए, हमरा बच्चा के छोट जाति के मारल को हो, ओ डनियाही मारि देलको रो बा। अरे बाप, एकेटा भाई रहना तू रो बौआ। ना चाची, नहि करू जे होय के। अच्छा, हिम्मत नहीं हारू। अरे ई तऽ अपन खेती छै। हाँ, फेर हेतै, प्रयास करबै, फेर भऽ जेतै। बूढ़ भेल जाइ छै, नाक लागल जाइ है। है, अभियो तऽ कम से कैसे कम बूढ़ के कंट्रोल कोन करऽ। बात छै? है, है, बूढ़ बूढ़ के कोन बात एक छै? तरफ सरकार को जनसंख्या पर कंट्रोल करे, जनसंख्या पर कंट्रोल, आ बूढ़ वाला नंबर लागे नहीं जाइ है। चिंता नहीं करो, फेर से नंबर लागे। रे, केहन बकलेल छै। एक भाई से दूटा भाई हेतै तऽ और बढ़िया छौ ने रे। नहि कानू, नहि कानू। हाँ, नहि कानू, चुपू चुपू।